नूतन कर सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी आओर अहाँ सबके तीज केना करबै हमसब से जानकारी लऽ कऽ आयल छी। तऽ आइके वीडियोमे हमर सबके हरितालिका तीजके की ओरियान छै आओर हमसब केना पूजा करबै से अहाँ सब सुनू। अहाँ सब गोटासँ कहऽ चाहब, जँ चैनलपर नया आयल छी तऽ हाथ जोड़िकऽ आग्रह करै छी अहाँ सब एकरा जरूर सब्सक्राइब करब। जँ यूट्यूब देखै छी तऽ, जँ फेसबुक पेज देखै छी तऽ फॉलो करब आओर एक दोसरमे शेयर कऽ देबै जे सब तक ई जानकारी एकटा सिर्फ अहाँ सब शेयर करै छियै तऽ एहिसँ की हेतै जे अहाँके जतेक फ्रेंड छथिन हुनका सब तक ई जानकारी पहुँच जेतै। तऽ भगवानक काजमे अगर एक दोसरके हाथ बढ़ा देलियै ताहिसँ की हेतै, सबके जानकारी भेट जेतै। तऽ चलू हम सुनबै छी अपना सब हरितालिका तीज केना करबै। हरितालिका तीज कहिया अइ से वीडियो तऽ हम डालि चुकल छी, तैयो एहूमे कहि दै छी। हरितालिका तीज अपना सबके 21 गते भादव, 21 गते अहाँ सबके अपन सबके शुक्रवारके दिन हरितालिका तीज। जँ इण्डियाके लोक देख रहल छी तऽ इण्डियामे 6 तारीख 6 सेप्टेम्बरके शुक्रवारके दिन अपना सबके ई हरितालिका तीज छै, जे ई हरितालिका तीज छै। तऽ एहिके लऽ कऽ हम कहऽ चाहब जे हरितालिका तीज जे अपना सब करै छी एकर बहुत ओरियान छै, बहुत ओरियान छै। तऽ ई केना करबै हमसब ओरियान? तऽ चलू हम सुनबै छी अहाँ सबके। एक दिन पहिले शुक्रके छै पाबनि, तऽ हमसब बृहस्पतिके नहा खेबै। हमसब नहा केना खेबै? नहा कऽ तऽ सब दिन खाइ छियै, लेकिन ओहि दिनके नहा खायके मतलब भेलै जे सब चीज अरबे अरबाइन खेबै, प्याज लहसुन किछु नहि खेबै। अरबे अरबाइन खाना बना कऽ नहा सुना कऽ पूजा पाठ जेना करै छी नित्य क्रिया कऽ कऽ से कऽ कऽ आओर अरबे अरबाइन जे खाना रहतै से हमसब खेबै। ओहिसँ पहिले हमसब ओरियान की कयने रहबै? पूजा करऽके तऽ ओरियान पहिलेसँ करऽ पड़ै छै, सबगोटा कयने हैब। तऽ ओरियानमे हम चलै छी, कहऽ चाहब एकटा बाँसके डाली, एकटा बाँसक डाली, एकटा मटकूरी, माटिके मटकूरी, आओर ओकर बादमे जाकऽ सोलहो श्रृंगारके सामान, जतेक अपना सबके श्रृंगार करै छी, हम अपन जतेक करै छी, अहाँ जतेक करै छी, ओ सब श्रृंगारके सामान अहाँ सब कीनब आ माँ गौरीके चढ़ायब। श्रृंगारके सब सामान चढ़ेबै आओर ओहि दिन पूजाके दिन, जाहि दिन पूजा हेतै, नहा खायके दिन तऽ हम कहि देलहुँ, नहा खा लहसुन प्याज नहि खा कऽ करऽके छै। ओहि दिन हमसब मेहदी सेहो लगा लेबै हाथमे। मेहदी लगनाइ एकदम अनिवार्य छै। मेहदी लगा कऽ ओकर बादमे जाकऽ हमसब की करबै? प्रात भेने जे पूजा छै जाहि दिन तीजके, तऽ ओहि तीजके दिन नहाए खायके दिनमे जे हमसब माटिके मटकूरी लेने रहबै ओहिमे हमसब दही पौरबै। दही पौर कऽ राखि लेबै। ई तीजके लेल कहि रहल छी। ओना चौड़चन बाली सबके सेहो ओहि दिन दही पौरेतै, लेकिन अपना सब तीजके हम एखन कहै छी तऽ तीजके मटकूरीमे दही ओहि दिन पौर कऽ रखा जेतै। पूजाके दिन भोरे नित्य कृमिसँ निवृत्त भऽ जायब, भगवान घरमे जायब, भगवानके साफ सुथरा खूब सुन्दरसँ स्नान तस्नान करायब, मने मण्डप छै तकरा धो माँज करब, बर्तन भाड़ा जते पूजाके से सब हटायब, कपड़ा लत्ता चेंज करऽके जेना अहाँ सब करैत हैब से सब चीज साफ सुथरा कऽ लेब। केराके पत्ता हुए या छोट छोट थम हुए एकटा से मँगा कऽ राखब। ओकरा बादमे जाकऽ एकटा खूब सुन्दर सनके मण्डप बनायब, ओहिपर कपड़ासँ सजाउ, ओकर जेना सजा सकै से सजायब। ओहिठनी माटि अरिपन नीचाँमे ओ कऽ कऽ अरिपन दऽ देबै। अरिपन देलाके बादमे जाकऽ से पूजाके जे जतऽ हमसब करबै ततऽ केराके पातसँ चारू कात सजा कऽ केराके पातपर एकटा भोला बाबाके शिवलिंग, भोला बाबाके शिवलिंग आओर माँ पार्वतीके, ई दुनूके माटि माटिके बालूके पूजा कयने छथिन। कथामे अहाँ सब सुनब, हम कहने छी, फेर कहब, माटिके भोला बाबा आओर पार्वती ओहि मण्डपके बीचमे पत्ता धऽ देबै, ओहि पत्तापर भोला बाबा आओर पार्वतीके धऽ देबै। अहाँ सबके जँ पण्डीजीसँ करबैत हेबै तऽ पण्डीजी अहाँ सबके सब चीज अपने बता देता। जँ नहि पण्डीजीके, जेना हम पण्डीजीके नहि बजबै छी, हम टेकने रही जहिया तहिया पण्डीजीके बजेलहुँ, ओकरा बाद हम अपनेसँ पूजा करै छी। तऽ हम अपने करबै तऽ हम केना करै छी से हम जानकारी। ओहिपर भोला बाबा शिवलिंग जे छै से आओर अथी की कहै छै पार्वती, ई दुनू चीज धऽ देलियै। ओ धेलाके बादमे जाकऽ एकटा बाँसके जे हमसब मौनी रखने रहै छियै ओहिमे सोलहो श्रृंगारके सामान, एना कंघी टिकली सिन्दूर काजर लिपस्टिक मेहदी पैररंगा, जे जतेक श्रृंगारके छै, माला पोते जे छै सब चीज अपना सब ओहिमे सजा कऽ ओहिमे देबै, किएक तऽ दान करऽके छै। एकटा कपड़ा अहाँके साड़ी हुए तऽ साड़ी, ब्लाउजके पीस हुए तऽ ब्लाउजके पीस, अहाँके अपन श्रद्धा कतेक अछि, अहाँके क्षमता कतेक ताहि अनुसार एकटा कपड़ा वस्त्र मतलब सेहो ओ धरबै। पकाबऽ पकवानमे खजूर पलकिया सब चीज बनै छै। अहाँ सब बनबैत हैब तऽ बनायब, नहि बनबैत हैब तऽ मर मिठाइ दैत हेबै, 5 रङ्गके फल फूल फेर मिठाइ से बनाकऽ। ओ सब चीज ओतऽ ओरियान करबै, ओ सब चीज ओतऽ ओरियान करबै। तखन जौ, तिल, अक्षत, गायके दूध, गङ्गाजल, दही जे पौरल रहतै से, बेलपात्र, फूल, दूभि, माला, ई सब चीजके हमसब ओरियान कऽ कऽ, अखन ओरियान कऽ कऽ जे ओतऽ धरऽके छै से हम कहि रहल छी। नारियल, सिंगल नारियल रहतै, कलश रहतै, ओहिपर नारियल धयल रहतै। आओर एम्हर अहाँके जे पूजा जतऽ हमसब करबै ओहिठनी अपन आसन सेहो लगेबै। जँ पण्डीजी सब बजेने छी तऽ हुनकर आसन अहाँ सब लगेबै। एहि तरहे पूजाके हमसब ओरियान करबै, एहि तरहे हमसब पूजाके ओरियान करबै। पूजाके ओरियान कऽ कऽ हमसब तब अपन सजब धजब खूब सुन्दरसँ। ओहि दिन हमसब, कहावत छै कि जे हरितालिका तीजके दिन जे हमसब सजै छी तऽ स्वयं महादेवके प्रसन्न करै छी। स्वयं महादेवके प्रसन्न एहि लए करै छी जे ई जे व्रत छै से पहिले माँ गौरी कयने छथिन, ओकरा बाद हमसब करै छी। तऽ ओहो हुनकर प्रतापसँ हमर सबके ई स्वरूप जीवन भरि बनल रहै। एहि धरतीपर हमसब जा धरि रही ता धरि हमरा हुनकर रूप, माँ गौरी सनके रूप सब दिन मिले, आओर जब हम ई धरतीके छोड़ी तऽ हुनके रूप लऽ कऽ छोड़ी। इएह एहि लऽ कऽ हमसब खूब सुन्दरसँ सजब धजब आ सजि धजि कऽ तब पूजा करब। लेकिन ओहि दिन एकटा अनिवार्य की रहै छै, शिवालयमे दर्शन करनाइ एकदम जरूरी रहै छै। जेना हमसब घरमे पूजा करै छियै तऽ हमसब शिवालय सेहो जेबै। शिवके मन्दिरमे जाकऽ हुनकर चढ़ौना जे पूजा पाठ होइ छै ओतौ हमसब श्रृंगारके सामान चढ़ेनाइ ई एकदम अनिवार्य रहै छै। तऽ एहि तरहे हमसब पूजाके विधि व्यवहार करब आओर जेना पूजापर बैसबै तऽ पूजा करब। पूजा जेना करैत हैब अहाँ सब तहिना करब। भोला बाबाके, पार्वतीके जेना अभिषेक करै छी ताहि रूपमे अहाँ सब पूजा पाठ करब। तऽ हमरा लागैए जे तीजके ओरियानमे जतेक हेतै से हम अहाँ सबके कहि देने छी। आओर जँ किछु छुटिओ सकैए, किछु छुटिओ सकैए, जँ छुटि गेल हैत तऽ अहाँ सब गोटासँ हाथ जोड़िकऽ माफी माँगै छी। कमेन्ट करब, हम ओहि कमेन्टमे अहाँ सबके जवाब दऽ देब, ठीक छै? आ नहि कोशिश करब जे हमसबके कोनो रूपे अहाँ सबके जँ छुटल हुए तऽ हम जानकारी दऽ देब। तऽ ओहि दिन जे पूजा हमसब करै छी, एकटा एकटा आरो बात हम बतबै छी अहाँ सबके जे तऽ रातिमे जागरण करऽके रहै छै। सबके बसके बात जे दू आदमी चारि आदमीमे छथिन तऽ हुनका सम्भव छै जे ओ सब की करथिन, सहि लेथिन, अथी जागि लेथिन। 4-5 आदमीके ग्रुप छै तऽ हमसब जागिकऽ पर, लेकिन जे असगर छथिन घरमे तऽ हुनका जागल नहि हेतै, आँखि तऽ झपलाइए जेतै, नीन्द तऽ लागिए जेतै। तऽ हमसब जे पूजा जतऽ करबै ओतऽ अखण्ड दीप बारबै। अखण्ड दीप बारबै एहिके लऽ कऽ ओहिमे घी, ओहि राति घी ओहिमे धराइ छै की। आओर घी की भेलै, जेना हम कथा करै छी, हमरा लग कोइ नहि छै, हम सिर्फ अकेले घरमे बैसि कऽ पूजा करै छी, तऽ हम जे घीके दीपक जलेली तऽ हमर साक्षी बनि गेलखिन, हमर साक्षी बनि गेलखिन, हमर साथी बनि गेलखिन जे हम जे कथा कऽ रहल छी, हम जे पूजा कऽ रहल छी, ओहो सुनि रहल छथिन, ओहो सुनि रहल छथिन। तऽ हमसब अगर सुतिओ जाइ तऽ 12 बजे तक कंटिन्यू जागी आ 12 बजे रातिके बाद हमसब सुतिओ जेबै अगर, तऽ हमर जे दीप रहतै से खाली नहि मिझाके चाही। एहिपर ध्यान दऽ कऽ अगर नीन्दो पड़ि गेलियै तऽ कोनो दोषी दोष नहि लागै छै। हमरा जे जानकारी अइ से हम बतेलहुँ, हमरा जे पण्डीजी कहने रहथि से हम अहाँ सबके कहै छी। भऽ सकैए अहाँ सब किछु आओर करैत हेबै, आइ काल्हि हर चीजके अलग अलग छै, लेकिन हम 12 बजे तक तऽ कंटिन्यू नहि सुतै छी। 12 बजेके बाद अगर हमरा नीन्दो पड़ि जाइ छै तऽ हमरा ई टेंशन नहि होइ जे बाप रे नीन्द पड़ि गेल आब की हेतै। नहि, हम जे दीप बारने छी ओहिमे भरि दीप घी धऽ दै छी सुतऽ कालमे। ओहिसँ की होइ छै, ओ दीप तऽ हमर जरैत रहैए तऽ साक्षी छथिन जे ओहिठनी एक आदमी जागल छथिन हमर पूजा लए। तऽ हमरा जेना जानकारी छलए से हम बतेलहुँ। अहाँ सभगोटा कहब हमर वीडियो केहन लागल। जँ नीक लागल हुए तऽ अहाँ सब अपन आशीर्वाद देब आओर एक दोसरमे शेयर कऽ देबै। प्लीज अहाँ सभगोटासँ आग्रह करै छी, शेयर कऽ देब। यूट्यूब चैनल छै, जँ नहि एखन तक सब्सक्राइब कयने छी, प्लीज आग्रह करै छी जे अहाँ सब ओकरा देखू, सब्सक्राइब करू। सब रङ्गके कथा भेटत, सब रङ्गके जानकारी भेटत अहाँ सबके। आओर जँ फेसबुक पेज देखै छी तऽ अहाँ सब ओकरा फॉलो करू। जँ कऽ चुकल छी तऽ धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। गोर लागै छी।